धान के सुखेना जाइ छै, धान में खाद पानि दै छियै, धान उपजा दै नहि छै। एहि गाछीके नहि हम सुखा देलियै तऽ फेर केना एहि गाछी पर मुति कऽ हम सुखा देबै। 4-5 दिन के बाद एलियै, जड़िमे मुतबै, जड़िमे मुतबै तब जल्दी गाछी सुखतै। केना की छै, गाछी दिन पर दिन प्रतिदिन सुखायल जाइ छै, पत्ता झाड़ भए गेलै। रे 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 रे, के मुति छी रे? ए मुतबै ने, हमरा गाछी में तऽ धान के सुखेना जाइ तोहर गाछी। एगो बाग तू नहीं बुझै छै रे, गाछी से कते आदमी के भला होइ छै रे, तू कथी लए मुतै छी? भला होइ छै दोसर के भला होइ छै, हमरा बस कोन मतलब छै? हमरा खेत के धान सुखेने तकर मतलब वाला धए के उपजा मांगत रहै। तकर मतलब तू गाछीए के सुखाबी? गाछी के हमरा हमरा खेत में छहरि देबौ तोरा गाछी के, गाछी के नहि सुखेबौ तऽ कथी के सुखेबौ? अरे पहिने सुनी बुआ, हम कम सुनै छियै। हे देखी बुआ, हे एना नहि करी। कते आदमी के बुआ, कते आदमी के आशा दै छै बुआ रे, एना नहि करी। आशा वाला आदमी हमरा धान आबि के देतै? देखी तऽ धान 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 बुआ रे, कनी दूना मान के चल, 1 बोझ 2 बोझ चले जेतै। 10 साल से गाछी ने रे, 10 मने कट्ठा थी, 5 मने कट्ठा धान दैत रही। हैं ई धान के कट्ठा 2 मने कट्ठा नहि दै छै धान। आब देखी तऽ तू एक गाछिए में मुतबी। तोहरी खेत छौ ना? हां हां छियै खेत छौ, तऽ तुमरा खेत लग गाछी के रोप ना, उ किया गाछी हमरा में चलि गेल? अरे बौआ गाछी छै, आब गाछी ऊपरो में जा काटबै। मुतबै तू तोरे मने है जो मुतबी, मुतबी मुतबै ना तू तू चल चल पंचायती करबा, हमरा पंचायती करबा, हमरा गाछी तू हम गाछी पर मुतबै, तू गाछी तू सुखा दे तोरा, हम पंचायती करबो आइ पक्का पंचायती करबो। मुतबै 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 नहीं मुतत तोरा आइ पक्का, हम कहै छौ पंचायती करबो करबो। चल पहिले सरपंच हमरा खेत में मुतबै, चल मुतली एक बेर गाछी सुखा दे तू फेर मुतबै। एकदम कहै छौ हमरा खेत पर खा दे, तू बुझै नै छी। तखन से कहै छौ रे नहीं नहीं मुतै छी तू, बोल त पहिने मुतै छी किया तू? बार बार मना कर रहल छियौ, मना कर रहल छियौ, तू मुतै छी किया? मुतै छी किया? मना कर रहल छियौ तोरा जे नहीं मुत रे, गाछी सुखा गेलै तू किया मुत? अपना कनी से मुतलो, अपना कनी से मुतली ना मुतबै। अरे रे तू तोरा मतलब कथी छोड़े रे? तो कहै छौ नहीं मुतै त कथी मुतबै? मुतबै नै, तखन से कहै छौ प्यार से नै समझै छै, हमरा खेत में छाय दे त गाछी सुखा रहल छै त तू मुतबी रे? फेर आब छै रे, हम कहै छौ ना, एक से दिना के तोरा त नै हमरा कहै छौ बुआ नहीं मुते रे। तारा तोरी कहै छौ प्यार से समझै नै बात, हम मुतबै। मार भए जेतौ कहै छौ, मुतबै मुतबै मार भए जेतौ, मार भए जेतौ, मार भए जेतौ, बड़का मार भए जेतौ तोरा कहै छौ ने जाले रे। हम कहै छौ हमरा खेत में छहरि जे तोहर गाछी को, बुझलिही? गाछी के मुति देबौ सुखा दे, झगड़ा झाटी। तोरा जमीन में तऽ गाछी नहि छौ? हम मुतबै। तोरा जमीन में छौ गाछी? तोरा देखी छौ, उ हमर जमीन नहि छियै। तोहर जमीन छौ ई? तोहर जमीन देखी तऽ कतऽ छौ, देखी तोहर जमीन कतऽ छौ? हमर जमीन हमरा जगह, तोरा जमीन गाछी धान हमर मरा गेलै, मरा गेलै तऽ ऊपर में छै ना, तोरा धानो में भिड़ल छौ। मुतबै फेर नहि अरे तू मुतै छी बार बार, तोरा कहि रहल छौ नहि मुतबै, बात केन बुझै छी तऽ बार बार कहै छौ नहि मुत, तऽ तू किया मुतै छी रे? रे रे तू किया मुतै छी? कहै छौ नहि मुतबै, हम कहै छौ ना हम गाछी के सुखा देबौ। कहै छौ मुतबै तऽ नहि सुनै छी तू? तोरा कहै छौ मना कहै छौ नहि मुतबै, मुतबै मुतबै कहै छौ मुतबै ना मुतबै। हम कहै छौ मोदी सरकार जे देने छै गरीब बाथरूम बनबै लए पैसा 12,000 के, तू ओहिमे मोदी सरकार जे देने छै बाथरूम आ मुतनी लगतै ओतऽ जा मुतबै बाथरूम में थोड़े छै, ओतो रहै छै की करियै? पंजाब में मुतनी लगतै हम बाथरूम खोजने फिरियै? थोड़े रहै छै बाथरूम, रहै छै ना सरकारी बाथरूम रहै छै सगठर। कहै छै पूरा साफ लागि गेलै हमरा, ओतऽ ओतऽ नहि मुतबै तऽ हम बाथरूम टोल पर बाथरूम जे मुतबै कि ओ साइडो मे मुति सकै छी तू ना? गाछी हमर धान के सुखेना छै तऽ ओतऽ नहि मुतबै तऽ कतऽ मुतबै? तू गाछी में मुतबी? गाछी में मुतबै, गाछी सुखि जेतौ, साया दै छै। हां तू मुतबी एहिमे तोरा 10 लोगो गारि पड़तौ तोरा। लोग गारि पड़तौ, लोग न जानतै, हमरा बस लोग सब कोन मतलब छै? लोग पागल भए हम पागल भए जइयै। लोग गारि पड़तौ तोरा, दू शराब देतौ सारा, तू मरि जेबही। हम कह देलियै मर मर भगवान छियै से तोरा मालूम नहि छै। तू तोरा मना के रहल छौ रे, तू मुत कहै छौ मुतबै से नहि तू कहै छौ तोरा मना के रहल छौ नहि मुत, तू मुतै छौ ने मुतबै एक से 10 मुती त मुती त सुख जेतै, मुती त केना मुतबै? मुती त तू मुती त मुती त मुतबै कहै छौ न, मुती त मुती त मुतबै मुती त मुतबै नै नै आमा धनिक भेल बड़ा अपन मन भेल, तू मुतबे करबी तू। अच्छा चौक पर जाइ छी। नीक नीक मैथिली कॉमेडी देखै लए चाहै छियै तऽ मैथिली सुर म्यूजिक के सब्सक्राइब करू, लाइक कए देब, कमेंट कर देब, शेयर भी कर देब।